चार आ आ जल्दी आ आना कतऽ छै एने आ एने आ ई टेंट के पीछे में आए किया हमरा ललिए भाई तोरा टेंट के पाछे दुआरे है दुआरे आनलियौ हाँ कि लोग सब देख लेतौ ना सामने से आनतियौ तऽ ताहि दुआरे हाँ जो आलू सिन बैस जो गद्दा पर एहि पर हाँ जो हम एहि पर नहीं बैसब जो हम कहने रही अहाँके कि अहाँके मसोमतिया बेटी से हम बियाह नहीं करब तऽ नहीं करब तोरा करे पड़तौ नहीं तऽ मुंह के थकुच देबो वैसे उठला कि नहीं उठला सरकार हमरा बियाह मोटकी से करा दू चाहे पतरकी से करा दू गोरकी से करा दू चाहे करिकबी से करा दू तकरा संगे हम कऽ लेबै लेकिन अहाँके जे मसोमतिया बेटी से हमरा नहि बियाह करब इएह तऽ सब चाहै है मोटकी आ गोरकी आ पतरकी आ कुमरकी से सब करे ला चाहे है लेकिन मसोमतिया से कोई नहीं करे ला चाहे है ताहि दुआरे तोरा करे पड़तो हमरा मसोमतिया बेटी से उठ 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 चल लुद सिंह बैस अपन लुद सिंह बैस आ एक बेर ठुनकला न तऽ एके पसाठ लगतौ कि तोरा सबटा बत्तीसो दाँत झाड़ि देबौ सुन सुन हमर गप एने सुन की कहै छी कोई जे लोक सब पूछतौ की करै छी तऽ की कभी की कहबै भैंसी चरबै छी हम ना ई नहि कहिबे तऽ कथी कहबै तऽ एक सर्विस वाला छियै सर्विस वाला बुझले भैंसी चरबै के नाम नहि लेबै ना नहि आ गोबर उठाबै छियै से ना कहियक सर्विस करै छियै सरकारी सर्विस नौकरी ठीक हँ कहाँ गेलू यै यै कतऽ गेलू सादरा बाबू फेर देखी ठुनक ले एको बेर चुप चुप एको बेर आवाज नहि की भेल? आवाज बाहर नहि देखियौ आनि लेलियै दुल्हा के इएह छै दुल्हा हाँ इएह हमरा मौसमतिया बेटी से बियाह करतै बुझलू हाँ माय गोर लगै छी अहाँके खुश रहू नमहान खुश रहू उठू नमहर नहि कहू अखनी आ हम ई कहै लए चाहि रहल छी की? कि अहाँके से हमरा जबरदस्ती जे है अहाँके बेटी के घर वाला बनेबै लए चाहैए उठू उठू पहिले अहाँ उठू तऽ फेर आवाज फेर आवाज निकालबे आवाज फेर निकालबे यौ चुप सुनू चुप ने नहि एते रबारियो गबारियो जे काम प्रेमसँ होइ छै ओ गुस्सामे नहि होइ छै कखनो एकरा तखन से समझा रहल छी समझे के बात में कोशिश करैया ई कहू एना के रखू ई। ई कहू हमरा मसुमतिया बेटी में कथी अहाँके कमी नजर आबैया आ भगवान ओकरा आइ सोहाग छीन लेलकै तऽ खराब भऽ गेलै आ सालो भरि नहि हमरा बेटीके बियाह केला भेलै हमर बेटी जेहने छलै तेहने छै आ आ देखियौ तऽ हमर बेटी चाँद सनके लागै छै सुन्दर लोग सब बियाह करे है कुमार लड़की से हैं आ मसोमतिया से हम केना कऽ लिए ओकर तऽ दोसर जे घर वाला छलै जे बेचारा मरि गेलै आ तकरा से करवा रहल छी एने सुनू अगर अहाँ सनक समझदारी अगर सौंसे दुनिया आदमी के भऽ जेतै तऽ जवान जहन लड़की जे अगर मसोमात भऽ जेतै तऽ ओ कुमारे रहि गेलै आँय एहि दुनियामे सबके अधिकार छै अहाँ तैयार छियै से कहू नहीं हम नहीं तैयार छी सुनू हमरा ने। छोड़ दिया हे सुनू ने कहियो अपना सिया के हमरा छोड़ देते फेर बाजला फेर बाजला यौ गोली में से बंदूक छूट जेतो ओखनते। नहीं बंदूक नहीं छोड़ियो, जब अहाँ छोड़िए दो डायलॉग बंदूक में से गोली। डायलॉग गलत बजलियै अहाँ। जा गलती से बजा गेलै गलती से। हाँ, सुनू अहाँ, हम समझाबै छी बंदूक बुझलियै? में से गोली आ छूट हे एना गेलै। जबरदस्ती जे अहाँ एकरा साथे बियाह करि देबै हमरा बेटीके तऽ कहियो हमर बेटी सुखी नहि रहतै। प्रेम से एकरा हम तैयार करबै। समझा हाँ, हम तऽ समझाबै समझाबै ना, थाकि सुनू गेलहुँ। ने। हाँ अहाँ हमरा बेटीसँ बियाह करि लिअ, हमर बेटी खूब सुन्दर छै बुझलियै। अहाँके हम 4 गो बकरी देब दहेजमे। आ भुल्ला महींस सेहो गछने छियै, 2 गो भुल्ला आब की महींस। देब अहाँ? अहाँ कुमार लड़कीसँ बियाह करबै दहेजे देखियौ। खातिर ने? अहाँके हम देब 4 गो बकरी। बोलू। आया पाची गाड़ी हमरा लिए के मन छै। अच्छा सुनू ने, हमरा खुट्टा पर अगबे जे बकरी छै तऽ ओहिमे एगो बतुओ रखने छियै तऽ वएह दऽ देब अहाँके। नहीं, अभी के लोग सब जे दहेज में लऽ रहले हन अपाची गाड़ी सोना रुपया से सब कहाँ हमरा भेट रहल हन। तऽ घरा में अहाँके एगो हम दऽ देब हनुमान जी बना कऽ, आरो कुछो एक भरि के देब। कुछो नहि दै के है, बेसी लबर लबर बाजले तऽ हम देखै छी गे माय, गे माय। मुँह कान झाड़ि देब। सुनू ने, हाँ की अहाँ तऽ हरदम अपन तावे देखबै छी भरि जिंदगी सबके। हम ने ताव हमरा- नहि देखाओ। आँय ने कहियो हमरा बाप के अहाँ इज्जत केलहुँ ने आइ जमाए के इज्जत करै छी। आँ हमरा समझाबऽ दू। समझाबै समझाबै तऽ अपने बेकार ना। भऽ गेलहुँ। हाँ हैं। अहाँ अपाची गाड़ी लेबे करबै? हाँ अपाची गाड़ी। गै मौगी। हाँ। गै, छोड़िया कतऽ गेलो छोड़िया? हैया, ओकरा बजा। इज्जत सेकेंड बेटी के नाम ली ने। हम करा ना। तऽ ये हम देखा दै छी। सुनू ने। कहू ना। हम अपना घर वाला से से चोरा कऽ कुछ रुपैआ रखने छियै बुझलियै। कते रखने छियै? छै 75 गो रुपैआ बैंक में जमा कयने छी। नभान कथी लए कानै छी? ढेर किया गिर गेलै देखो। हमरा याद आबै छै। सुनू ने नभान, नभान ओ 75 कहा गेलै। सुनू ने 75,000 छै। 75,000? हाँ बौआ। हाँ रखने छी। बौआ हमरा कहलियौ की कते बुझली उ जे बाहर के केबाड़ी हो से बंद कऽ करबै दिहे ने ताकि कोई अंदर घुस नहीं पावे बाहरी आदमी, बुझले? छी बियाह करै लए। हाँ अहाँ कहै छी तऽ थोड़ेक तैयार छी लेकिन थोड़ेक नहि तैयार छी। नहि अहाँ तैयार भऽ जाउ, हमरा बेटीसँ कऽ लिअ, अहाँ सब दिन सुखी रहम। हमरा कोनो 2 गो 4 गो छै, 1 गो बेटी छै, एते एते उठा कऽ सब कुछ अहीँके देब। अहाँके तऽ हम घर भरि देब। ठीक है, एकटा हगे वाला नहीं है शौचालय हमरा। ओहो बनवा देब बुझलियै। हाँ बना देबै तऽ ओहिमे अहाँके हाँ हमर बेटियो जेतै। हाँ। अगर मौगी तू गेलक ने तू ओकरा मन चसका रहल छी। नहि नहि चसकाबै नहि छी, तैयार छै दूल्हा। जो जो छोड़िया के बजा, छोड़िया के। बाबूजी चाय जो। पानी जल्दी करियौ ना, बढ़ा देते हमरा। चुप, चिन्नी काल्हे खुना सैद गेलै, आब हम कतऽ जाउ धरफड़ में आने ले आय। देखी गाँव के लोको सुन जेतै। चुप ले चुप, एक बेर आवाज नहीं। हम कहलियै रुपया पैसा वाला आया तऽ जे चिड़ियों के पाइ नहीं है घर। हाथ खोल, हाथ खोल, कन्ना हमरा बेटी से बियाह करबी, हाथ बान्हल रहतौ तऽ। आँय एलै। सुनै छियै? हाँ। हे, बुच्ची के लऽ लौ। हाँ लाउ लाउ, अकर हाथ खोलि दै छियै ना, आब अकर हाथ खोलि दै छियै। बैसाउ। एकरा एकरा हटाउ, आ छौड़ी के में तऽ नहीं बैठे देबै हम। यौ, इएह हमर छै बेटी हमर छी। मसमतिया बेटी। इएह भेलै। हाँ एक बेर देखियौ। बाजला बेसी चढ़ल फड़ल। नभान, देखियौ कते सुन्दर हमर बेटी छै। खोल खोले बगी। आँय माला आर के व्यवस्था कर, माला आर के कोनो एतऽ पंडित जी के नहीं एखन काम, जल्दी माला आर के व्यवस्था कर। सोझे धराक से माला पहिरेते आ सिंदूर दान हेतै। अहाँके से के केना भऽ गेलै मृत्यु? लेबो। आँय बेंग छाती पर कूद गेलै ने। हाँ तऽ छाती के बाती टूट गेल रहे आ नाक में से हवक नेने रहे, मरि गेलखिन। ओ छाती के बाती तोड़ के नाक में हवक लेलकै? हाँ। बुझियौ बहुत डेंजर मौत भेलै अहाँके से हमरो अफसोस भऽ रहल हन जे एते बड़का हादसा केना भऽ गेल। हमरो सबके ई सब नहीं जानल रहे। खैर अहाँके मजबूरी के देख कऽ हमरा नॉर्मल हुए पड़ल हन बुझली, नहीं तो हम ई शादी की नाम नहीं करती बुझली, की नाम नहीं करती। दाई हाँ दाई पसंद हो लड़का, लड़का पसंद हो? हाँ बाबू। हाँ देखै छी एकरा कनि एतऽ खरोच लागल छै, कियाकि हम मारलियै एकरा। देखू अहाँके बाबू केना कऽ मारलक। हमरा तऽ अफसोस लागै है। अहाँ तऽ अहाँके सब मौसम फुला देलक हन। भूमिया भूमिया के कोने चले। नहि नहि बौआ, कानू, नहि चुप। कानू नमहान, चुप भऽ जाउ। बकरी वाला बैठल में से चलो रे बैठे ने। अहाँ नहि सुनू, अहाँ नहि चिन्है छियै हमरा घरवला के। हमरा घरवला के देख कऽ 10 टोल में लोक थरथराइ छै, कहबै का छथिन। आ बेसी कोइ एने ओने करै छै तऽ अहाँके तऽ मारिए कऽ छोड़लक हन। बाप रे, ओ तऽ गोली से उड़ा दै छै, तकरा दुनिया नहि देखऽ दै छै, ताहि दुआरे कहै छी। एहन गलती नहीं कहबै से के करे ला जे गोली से उड़ा देते तऽ फेर अहाँके बेटी कुमार अथिए रहि जायत। अहाँके तऽ वएह दुआरे छोड़ि देलक। अहाँ जे एको बेर कहितियै जे नहि करो जबरदस्ती अखन मे, तऽ बाप रे साफे के खतम कऽ देत। मुँह नहि लागे हुनकरा से बेसी। बीपी के हाई आदमी छियै, हाई।